भौजी, अहूँ आयल छी पोखरिएमे बर्तन भीजए? हाँ ये बौआ, कल हमर एते टाइट छै ने से कल चलबे नहि करैत रहै छै, उएह लागि चलि एलियै पोखरिमे बर्तन धोएला, कपड़ा खींचेला। अहाँ कथी लेल छै? कपड़ा धोए लेल छै कि नहाय ला? नहि ये भौजी, हम पोखरिमे निहाय छी ने तऽ मन खराब भऽ जाइत रहै, तऽ बाबूके शर्ट ही एगो आ जाजिम छलियै, कहलियै ओ पोखरिएमे से खींच के लऽ अबै छी। ठीके है, नहि कोनो बात। एगो बात कहू तऽ बौआ, भोज भात कहिया खिएबै? कहिया बियाह शादी करबै? ए भौजी, अहाँ तऽ भोजके सपना छोड़िए दू, आब तऽ हम कहियो बियाहो नहि करबै। कैला? की विचार? सब दिना कुमर ठेलिए बनि कऽ रहबै? ए भौजी, हमर नसीबमे बियाह लिखले नहि है। हम जेकरा जोरे बियाह करे चाहै छलियै तऽ दोसरे जोरे बियाह कऽ लेलकै, तऽ आब बियाह करैके लागि केओ मनो पड़ैके चाही ने। मन पड़ैके कोन बात करै छी अहाँ बौआ? अहाँ जकरा जकरा पसिन केलियै अहाँके सब छोड़ि देलक, अहाँके धोखा दऽ देलक, बियाह कऽ लेलकै। आब एहन काम कहियो नहि करब। आब बाप महतारी जहाँ खोजि देत वहीं जे बियाह करब अहाँ। अच्छा ठीक है बौआ, ई बात सब छोड़ू। अहाँ कपड़ा खींचै आयल छी तऽ कपड़ा खींचू, हमहूँ बर्तन मोजि लै छियै, कपड़ा खींच लै छियै, दुनू कोइ जरे भऽ कऽ जेबै, होतै ने? गे माय, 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 सांप काटि लेलकै ये बौआ, ये बौआ, ये देखियौ कते मोट के सांप है ये बौआ। गे माय, गे माय, भौजी सांप काटि लेलक अहाँके। गे माय, गे माय, भौजी कते सांप काटि लेलक। भौजी छोड़ू, ओ सुन, चलू ने हॉस्पिटल, चलू ने जल्दी। ये बौआ, ये बौआ, हमर डरे मारे कोन सुखल छै ये बौआ। चलू ने भौजी, हॉस्पिटल लऽ जाइ छी अहाँके। भैया हो, केना तऽ खाना उना खैला कि नहि? रे, हम तऽ खैने छी, लेकिन कोठिया भाई तोरा दिया तऽ एगो गड़बड़ बात हम सुनै छी रौ। कोन गड़बड़ बात हो? आइ रौ, तोहर कनिया कहने बेहबरगर नहीं हौ, नहीं ठीक से रहो घर में। आयो भैया, एहन बात तोरा के कहि देलको से कह तऽ। जुत्ते पूछे के केकरो बात पर तू पतिया जाइ छै? आय, हमर घर वाली जे है ने एहि गाँव में कोई नहीं होतो, बुझलो? रो, हम सुनलियै ओतै दुआरे कहै छौ। एगो बात कह तऽ भाई रो, रो बिजली भाभी कहियो घास भूसा नहीं करै छलै तकली कहियो नहीं हम देखने छलियै। सोइ दिन एकरा देखलियै चोरी दिसन जाइत, केना कोनो बात रह? हो भैया, पहिने घर में कोई काम धंधा करे वाला नहीं छले तो उ नहीं जाए छले चौरी में नहीं, लेकिन अब हमर घर वाली है काम धंधा करे वाला, तो अब उ केना जेते चौरी में? नहीं भाई, जाय ला जा सके बुझलिए, लेकिन देखलिए अगर मन उदास जे घमंड एकरा में पहिने छले ने भाभी में, उ नहीं देखलिए हम कि ताहि दुआरे ई बात तोरा हम पूछि देलियै। देखो भैया, एहन कोनो बात नहीं बुझलो, खेला जूते पूछे के कोन बात तू करे लगला हो? अच्छा ले होते त ले खेल। हौ, कोन टूटल फूटल कुर्सी रखने छौ, सरिया बन पड़े। ओ कथी कहियो मारे खड़ुहान सब अबैत रहे, तोड़ि देलकै या। आ कोन काम है काका तोरा से? बाज ने, कोन काम हो? कथी कहलियै काका? 5-6 हजार रुपया दऽ ने हमरा, 1.5 महीना में दऽ देब। 5-6 हजार रुपया लऽ कऽ कथी करबही? कोन एहन काम पड़ि गेलौ तोरा? हौ काका, काम तऽ है कोनो ने, लेकिन घर खर्ची के लागी एकोटा रुपया नहीं, ताहि दुआरे कहलियै कनी दै तऽ। हे बुआ, हमरो लग पाइ बेसी नहीं, 15-20 हजार रुपया तऽ है घरमे छलै, कनी कोर्टके काम तऽ। खैर ठीक है, तोरा जरूरी हो तऽ हम तऽ सम्हारि देबो, उम्हरका काम हम केना कऽ लेबै। लेकिन एकटा बात, बम बम के जे घरे हो तऽ ओकरा भेज देबही कतहु बाहर ताहर कमाइ लए तऽ नहि होतौ? हौ काका, केहन बात बजै छ? नहि, ओकरा हम बाहर नहि भेजबह, ओकरा हम घरे पर रखबह अखन। तू बता, ओकरा घरे पर जे रखबही तऽ एहिसँ दिन दुनिया चलतै? हौ काका, ओकरा बाहर नहि भेजबे, नून रोटी खेबै दुनू प्राणी आ घर ही रहबै। एहि दुआरे ओ बाहर जे जेतै ओकरा दिमाग पर बेसी लोड लेतै कोनो चीजके, तऽ ओकरा कोनो चीज भऽ जेतै, ताहिके हमरा डर लगैए काका। आगे तू बता छी, हम जे कहै छियौ से तू मान न। एक बेर जे एना भऽ गेलै तऽ कोनो सब बेर ओनाहिते भऽ जेतै? कुछो नहि होतै। बाहर तू भेज दही, कमेतै खटेतै, दिन दुनिया तोरो सबके बदलतौ। हौ काका, तू ओते बाहर बाहर जे करै छ, घर पर रहि कऽ लोकके जन बन में खटि कऽ हम नहि कमा कऽ खा सकै छी दुनू प्राणी? आ तोहर पैसा लै छियौ तऽ ओहिके डर हो तोरा से नहि दिअ सकतै? तू ओहिके डर नहि कर ने, हम जे टाइम के नाम कहलियै ने ओहि पर तोरा हम पैसा पुगा देबो। तू छी बता, तोरा हम बार बार कहै छियौ कि पाइ के हमरा टेंशन नहि है, हम तोरे लए कहै छियौ। तऽ तू कमा कऽ कहाँ घर बान्हि लेलह कोठा के? ओते दिन छलह बाहर में तऽ। देखी बुआ, हम जे कमेलियै तऽ हम तऽ खेत पथार लेलियै, आ हमर बेटा भऽ गेलै कापूत, उ जे कमा कमा कऽ ससुरारिमे देने गेलै, तऽ कतऽसँ घर दुआर बनतै से कहतऽ? घरवालीके पूजा करी, देखै छी घरो पर है। हौ काका, केहन पुतोह करलह ने चिकन ठोपी से, खाली रह नहीं रह ओकरो ने, ससुरा में तऽ कहियो ओकरा जियो ने टिकै ह। हँ गे बौआ, बुझै छियै कि हमरा सबके बुढ़ारीमे दुख लिखल है। हौ काका, एहिमे लिखल के कोन बात ह? एहा है तऽ बूढ़ में हाथ गोर झरकै ह। कथी ला हम हाथ गोड़ झरकायब जे संपत्ति है ने से सब बेटी जमाके नाम कऽ देबै आ ओते रहबै हमरा कोनो दुख नहि हैत जनते ओ जे है से बहुपोसा जे ससुरारिमे रहै से अपन जनते। हौ काका ई सब बात छोड़, हमरा जल्दी दो ना पैसा, जेबै दोकान पर सामान और आनऽ। ठीक है बैठ, नहीं नहीं बैठ, जल्दी आब। फोन जाय है, फोनो नहीं उठोबी है। हेलो पटिया छी राय? हाँ हम पटिया बोली छी, आ तू के बोली छी गे? अरे हमरा नहीं चिन्है छी, हम बोले छी दुलारी। आइ गे तू हमरा में फोन केला के लिए आ तोरा के कहलको फोन करे के लागी? हे हमरा नहीं कोनो शौक छले लागल कि तोरा ना हम फोन करू। आ तो भौजी नहीं बिजली एकरा सांप काट लेलके आ हॉस्पिटल लगल छी, जल्दी आबी तू। आइ गे जब सांपे काटि लेलके त एगो बात ई कहत तोरा के कहलको ओकरा हॉस्पिटल ल जाय के लागी? आइ हमरा घरे ल के एते ने आ चुपे चुपे जे हॉस्पिटल ल गेलिया त जो तू, हम नहीं जेबौ। अरे ताले हम घरे लेती आई त लेट नहीं भ जैते, आई बिखने लाग जैते, हॉस्पिटल लगल त बढ़िया बात भेलै और ने। अच्छा ठीक है ले हम तोरा बाद में फोन करै छियो आ कथी कहलियो ताले तू ओतही रह बुझलिए। ले अभी फोन रखै छियो। शिवा काका काका है नहीं आब ना बाहर। ए बुआ गे बैठ, कतऽ है लागल? तोरा से काम छल। की काम? कोन? देखी सुत ले। याय याय उठू ना याय। बाप रे कथी भेल अहाँके ये? अभी रहलियै नींद पड़ल से हमरा जगा देली। ये कले एना के चहेलियै हमरो डर भ गेल ग। आ एना जे हठो घड़ी सुतल रहै छियै तबियत खराब है। ये फ्रूट अल्लू वाला मचान सरियेलियै ये आ सरिया के कनिका सुतलियै ताले जगा देली। कोनो कामो नहीं जे काम करी, कहाँ जाऊ? कोनो काम नहीं रहते त हठो घड़ी सुतले रहते आदमी। जायब घूमब फिरब साथी और ल भेटब चौक चौराहा पर जायब हवा लगत दिमाग फ्रेश रहत कि खाली भैंसी जगह सुतल रह। ये हमरा घूमे फिरे में ओते मन न रहे लगे। आ एगो बात कहू त अहाँ कहाँ गेल रहलियै? ये हम गेल छलियै पैसा के भांज में, कते कोई लग गेलियै कोई ने पैसा देलकै ये। त नहीं देलक कोई ढौआ? कोई कथी देते, 10 कोई लग गेलियै कोई ने देलकै, तब गेलियै हारि के शिवा काका आइ जा त शिवा काका देलकै ये। अच्छा हो केहनो कह के काम भ गेलै नहीं? अभी भ गेलै ने, आगरी आगरी वाला त सोचऽ पड़तै। बात त अहाँ सही कहै छी लेकिन हम कथी करू? अहाँ लहबो कोनो उपाय त कहू कि पंजाब चल जाओ कमाई। अहाँ जे पंजाब जेबै त तो खेतिए पाथी करे है ने, त ई सब बढ़िया अपन गांव में करू, कैले जाब बाहर ठाऊ? गांव के कमाई में न फर्क पबै, शहर से जे कमा के पठाए पंजाब से 2 महीना 4 महीना के कमाई एक बेर 2 लाख 3 लाख त कोनो कामो करब बुझलियै? हमरा ओते पैसा नहीं चाही, एहे गांव में रहू साग सब्जी उपजाओ बेचू दुनू प्राणी एके जगह रहब, कथिए बाहर जाइके? ठीके है खेती बाड़ी त करबे करब लेकिन हम अहाँके एगो दिमाग लगबै छी। कहू न कथी? कथी ये कहू न। कहलियै एगो छोट मोट बिजनेस खोलि लेती बुझलियै, जाहिमे कमे ढौआ कौड़ी पूंजी लगतै आ ओहि हिसाब से चलैत रहतै। त मालूम है अहाँके त करू न। ठीके है पहले 5-10 आदमी से राय सलाह ल लै छी कि कोनो काम करे से पहले सबसे पूछ लेवे के चाही, है कि ना बात सही? ये कोन सलाह लेबै लोक से? आ हमरा नहीं कहि सकै छी नीक हेतै काम त हम कहब करे के लागी काम। कहलियै दूध के बिजनेस करी, दूध बेचे वाला। दूध के व्यापारी करबै? ये दूध के व्यापारी जे करबै से भैंसी कहाँ अपना दुहार पर, आ दूध के व्यापारियो जे करबै ओहि के लागी 1.5 लाख रुपया चाही, भैंस जे किनबै से फ्री में नहीं अबै। तोरी के अहूँ रहै छी बेसी दूर के सोचित बोली। हम की कहै छी से सुनू, गाँव में से दूध उठैतियै आ शहर में पहुँचैतियै। हाँ ये ई बात त अहाँ सही कहै छियै। तो उहे हमरा पहले 5-10 गो भैंसी वाला सबसे बातचीत करे दू बुझलियै, दूध हमरे देवे पड़तै, ओ सब जे मान जतै ने तऽ बिजनेस शुरू कर देबै हम। हाँ ये ई बात अहाँ सही कहै छी। आब घरे पैसा लू तब जाब चौक दिस सामान ले ले। सीताराम हे भगवान। फुलझड़िए फुलझड़िए ये घर में नहीं छियै? हां घरे में छियै। त एनी आरो कनी एगो काम बात करे के है। कथी भेलियो? ये कथी कहू भौजी नहीं है? हाँ भौजी के कतौ भेजने छलियै? हाँ हाँ कपड़ा खींचे गेल छल पोखरी में। ये कपड़ा खींचे त गेल छलियै लेकिन ओकरा सांप काटि लेलकै। सांप काटि लेलकै? अहाँ की बात के कहलक यौ? ये के कल के ई दुलारी ना हब। हाँ। से हमरा हॉस्पिटल से फोन कइने छलिए, हमरा कल के आबऽ के लागी, ओहि दुआरे हम भागल भागल अंगना में एलियै, बुझलियै? हे दुलारी लगल ने तो दुलारी जनो, आ झूठे के अपना से ढोआ खर्च करे नहीं जाओ। ये अही दुआरे तो हम अहाँ से एलियै पूछऽ के लागी ती कथी करू। एगो बात ई कहू त तोला के जे आदमी जनतै त कथी कहत अपना सबके, से कहू न पहिने। ये के जनतै? आ लोग से कहतै नहीं तो लोग सुन के कहबै हमरा सुन के थाए नहीं छले, बुझलियै? ये लोग सबके था नहीं, लेकिन बीच में दुलारी है ने, ओकर त था है ने, उ हमरा लग फोन कइने छलैया। तो फोन कइने छल त की भ गेलै? आ उ सब ला बतै त लोल पकड़ के चीर देब हम। हे एना कर बेचारी के साफ कतनी, आ मरते ती जीते उ त केकरो नहीं मालूम, बुझलियै? हम कथी सोचलियै ती दुनू कोई चलो देहात देखा देबै, पैसा अपन पैसा नहीं देबै। बेसी बुधियार चल नहीं बनू, बुझलियै? बेसी दिमाग नहीं लगाओ। ओहि ला जे अपना दुनू कोई जेबै आ कोनो दुलारी जे कहि देलक कि घर के गार्जियन इहे दुनू है त डॉक्टर केकरा पकड़त? अपना दुनू के पकड़त, आबे नहीं दे डॉक्टर, आ झूठे के फंसे नहीं जाओ ओहि ला। त कथी करू हम आइ, हमरा त कुछो नहीं समझ में अभी। हम मोबाइल ले फोन खैने छलै दुलारी? हाँ। त मोबाइल लाओ चुपचाप, मोबाइल स्विच ऑफ क दै छी आ हम राखि दै छी घर में। मोबाइल स्विच ऑफ करके घर में राखि देबै? हाँ, कहबै नहीं था फोन तो नहीं आयल, मोबाइल स्विच ऑफ है घर में। मोबाइल त होतै, लू मोबाइल दै छी, स्विच ऑफ कर दियौ, लू। भ गेल ओते जा टेंशन हो गेल झूठे के। फौजी रे फौजी, तने करे एकटा फौजी। हे त हम दोसर के कहाँ बैस। कहली, हम त अहाँ से पूछलियै ने, और अहाँ के नहीं कहती हम चल जैती चुपे चापे। ये इहे मौका अपना दुनू के अभी है, बुझलियै? सौतीन के बेटी के मोरियो दियौ न तब ने पूरे धन संपत्ति अपना सुन के नाम भ जायत। हे पागल छी, एगो धन संपत्ति के लागी ओकर जान ल लेबै। ये भगवान से ई दुआ मंगियौ न कि जीत जाए, आय ये जीत जतै तो कहियो नहीं कहियो अपना और के धन संपत्ति आधा तो होबे करते ने, आय। ये ओकर एकदम सकल देखने छै कि सकल सौतीन के। है ई कथी? आ एगो बात आरो कहि दै छी, हमरा ला तऽ बाजि लै छी, लेकिन तोरा पड़ोसा में केकरो ला बाजम नहीं। ओना कथी कथी ती पोठिए के घर वाली ओकरा साफ कतबा देलकी।